नमस्कार दर्शकबिन दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरमे। दर्शकबिन, जेनाकि अपने सब देख रहल छी, अखन हमसब जानकी मंदिरमे उपस्थित छी आ आइ फेरसँ कार्यक्रम राखल गेल छै कर्ण कैस्ट महिला समाज द्वारा, जे नवविवाहित महिला सबके सम्मानित करऽ लेल, हुनका सबके प्रोत्साहित करऽ लेल। जे अपनेके नाम की भेलै? हमर नाम नूतन कर्ण भेलै। हम कर्ण कास्ट महिला समाजके जनकपुरके अध्यक्ष छियै। जी, तऽ अपने ई कार्यक्रम केना कऽ प्रेरित भेलै, कतऽसँ, कि मधुश्रावणीके जे नवविवाहित महिला सब छथिन, हुनका सबके एकजुट करऽके लेल? विगत हम ई जहियासँ कर्ण कास्ट महिला समाजके विगत 4 वर्ष भेलै स्थापना भेला, हमसब ओहि सालसँ जनकपुरमे मधुश्रावणी अहाँके मिथिलाके एकदम महान पर्व मानल जाइ छै नवविवाहितके लेल। ओकर बाद अपना सबके ई विवाह भेलाके बादसँ जाबे तक महिला सोहागिन छथिन, ताबे तक ई पर्व कंटिन्यू मनायल जाइ छै। पहिल बेर धूमधामसँ होइ छै नहि, जते दिनके भेल तते दिन तक लोक अनोना खेलक, ओकर जे रीति रिवाज ओहि हिसाबसँ। तऽ एहिके मात्रे हम अहाँ घरमे मात्रे सीमित किया रखबै? जरूरी तऽ नहि छै। आ जे पबनैतिन छथिन, हुनका तऽ बहुतेक बेसी एकर जे कल्चर फ्लो छै, ओहिके मानि कऽ करऽ पड़ै छै। ताहि दुआरे हमरा अपना मनमे आयल जे आ प्लस हम अपना अपना संस्थामे बात केलाके बाद जे हँ, जतेक नवविवाहित कन्या सब छथिन, जो हुनका सबके सुहाग बहाग नीक होइन, सदा ओहो सब सुहागिन रहथिन, ताहि हिसाबसँ अपना सब ई प्रोग्राम मनाबी, हुनका सबके एकटा सम्मान दी। सम्मानके रूपमे हमसब हुनका सबके जते सुहागके चीज देबऽ सकी, ओ सामान सब हमसब हुनका सबके दऽ कऽ मनाबैके प्रोग्राम शुरू केलियै। तऽ अपने कते वर्षसँ मनाबि रहल छी? विगत 4 वर्षसँ। 4 वर्ष भऽ गेल। अच्छा, तऽ अपने अखन जे कहलियै सम्मान करबै कहि कऽ, तऽ ओहिमे सोहागके सामानमे की सब देबै हुनका? हमसब खोइछ भऽ गेल, सबसँ पहिले तऽ मुख्य तऽ खोइछ भऽ जाइ छै। तकर बाद हमसब मेहन्दी, सिन्दूर, बिन्दी, लहठी, कथी कहै छै, पोते, रबर, क्लिप, जते होइ छै, इहे सब छै। अच्छा, तऽ जे ई नवविवाहित महिला सब जे हेथिन, जे फूल लोढ़ऽ लेल अबैत हेथिन, तऽ हुनका सबके की बज इनवाइट कयल जाइ छै कि पहिने, मतलब एतऽ अबै छथिन तऽ एकजुट कयल जाइ छै? नहि, हमसब जतेक अपना लर जर भेलथि, रिलेटिव भेलथि, आरो जतेक आदमी छथिन, हुनका सबके सबके इन्फॉर्म केलहुँ, ग्रुपमे रखलहुँ, संस्थाके पेजपर रखलहुँ। जेना अहाँ हमर मानू चिन्हल जानल छी तऽ अहाँके कहब, अहाँके रिलेशनमे अइ कोइ तऽ अहाँ आउ। एना कऽ कऽ जतेक क्लोज भऽ सकै, हुनका सबके हमसब बजा कऽ ई मतलब ओहि थ्रूसँ कलेक्शन करै छियै। आ प्लस जानकी मन्दिरमे छै तऽ एक्स्ट्रो कोइ एलथि, जेनाकि मात्रे कास्टके छै तऽ कास्टके मात्रे तऽ पाबनि तऽ नहि पूजै छथिन। पाबनि पूजामे अहाँके ई मिथिलाके जे मधुश्रावणी पाबनि छै, ओ अहाँके विशेष कऽ कऽ तीनटा जाति पूजा करै छै। एकटा बगल कास्ट, दोसर ब्राह्मण आ तेसर अहाँके सोनार। ई तीन जातिमे मनायल जाइ छै। तऽ कोइ एथिन तऽ आखिर तऽ मधुश्रावणी तऽ हुनको सबके छै ने, तऽ हुनको सबके हमसब दै छियै। अच्छा, अपने जे जहिया पाबनि पूजने है पहिल बेर, तऽ अपनेके अनुभव केहन रहै ओहिसँ? बहुत नीक हमरा लागल छल, कियाकि एकटा नया एक्सपीरियंस गेन होइ छै कि नया एक्सपीरियंस एहि हिसाबसँ जे हम अहाँ 15 15 दिन बिना नूनके, बिना प्याजके खाना नहि खेली। ओहोके रीति रिवाज की छै जे पहिलका दिन अहाँ फास्टिंग करू, लास्ट दिन फास्टिंग करू, बीचमे अहाँ नून तऽ खाउ, सासुरसँ जे आयल रहत भारमे, ओकरे खाना खाउ। एहन टाइपके अपन सबके 15 दिनके होइ छै। तऽ ईसब एक्सपीरियंसे नया छै। डेली डेली साँझके साँझ फूल लोढ़ऽ जाउ, 15 दिन तक फूल लोढ़ि कऽ आनू, तकर बाद भोरमे पूजा करू। ईसब नया एक्सपीरियंस बहुते नीक लागल छलए। तऽ एना होइ छै ने, जे वर्किंग वुमेन सब रहै छथिन, हुनका, जे स्टूडेंटो सब रहै छथिन कतेक, तऽ हुनको सबके कनि दिक्कत भऽ जाइत रहै छै ई पाबनि, किया तऽ छोट मोट पाबनि होइ छै, 15 दिनके पाबनि होइ छै। तऽ अपनहुके ओहन किछु भेल रहै ओहि समयमे? लकीली कहऽ पड़लै, हम एकटा टीचर भेलाके कारण हमरा बुझाइए जे हमर छुट्टी छलए, तऽ हमरा तेहन खास दिक्कत नहि भेल। लेकिन ठीकेमे 15 दिन तक लगातार पूजा करैमे एकटा कठिनाइ अबै छै, किया तऽ जखने अहाँ जॉब होल्डर छियै आ 15 ई शॉर्टमे ई जे कहबै 10 मिनट, 15 मिनट पूजा भऽ जेतै, सेहो नहि। एकर पूजो जे होइ छै से लम्बा चौड़ा होइ छै, टाइम तऽ लगै छै। तथापि ओतेक लोक मैनेज कइयो कऽ, अखनोके जतेक वर्किंग होइ चाहे स्टडी स्टूडेंट्स होइ, तैयो ओहोसँ बहुत इन्जॉय करै छथिन कि कतबो व्यस्तता भेलाके बावजूदो अपन टाइम मैनेज कऽ कऽ ई पूजाके एकदम धूमधामसँ सेलिब्रेट करऽमे ओसभ इंटरेस्टेड रहै छथिन। तब ओ सेहे तऽ बहुत नीक बात छै जे नव पीढ़ी सब छथिन, ओहो सब उत्साह, अहाँ सब प्रोत्साहन करै छियै हुनका सबके। तऽ अच्छा, ई जे विध करै छियै, जे मधुश्रावणी पाबनि जखन पूजैत हेबै, विध सब जे होइत हैत, ओहिमे से अहाँके पसन्द, अहाँके सबसँ फेवरेट विध कोन अइ? सबसँ बढ़िआँ फूल तोड़यवला। आ दोसर जे भोरमे जे नाग लिखै छथिन आ नागके पूजा होइ छै से वाला। एहिमे सबसँ डर लागदो कहबै तऽ एकटा जे अपना सबके लास्ट दिनमे टेमी होइ छै, जाहिमे अहाँके आँखि झाँपि कऽ ठेहुनमे दागल जाइ छै, ओ कनिक डर लागदो रहै छै। लेकिन आब ओहोमे परिमार्जित भऽ गेलै, लोकसब बहुत कॉन्शियस भऽ गेलखिन हँ। आब पहिले जकाँ तऽ बातिए लऽ कऽ दीपक बाती लऽ कऽ बारि कऽ दागऽवला काम आब नहि करै जाइ छथिन। ओ एक एकदम पॉजिटिव चीज भेल छै। आब अपना सबके समाजमे हमरा बुझाइ छै करीब करीब सबके ई चीजमे कॉन्शियस भऽ गेलखिन हँ जे नहि, ई चीज फॉल्ट छै, ई चीज नहि करऽके चाही। अहाँके जे जहिया ई टेमी पड़ल है तऽ अहूँके दुखायल छल कि केना? नहि, हमरा टाइममे नहि देलखिन, शीतल टेमिए पड़ल छल। डरायल छलियै ओहिसँ? डर तऽ छल, लेकिन नहि भेल छल। अच्छा, एकटा गीत सुनेबै अखन तऽ अपने? एकटा गीत? हँ। ठीक छै, एकटा पाबनिके हम गीत सुना दै छी। मन छल पाबनि बलम संग पूजितहुँ, बलम नेला हमार यो। मन छल पाबनि बलम संगे पूजितहुँ, पालम नेला हमार यो। भऽ गेल। बहुत सुन्दर। जी, अपने के नाम की भेल? भारती कर्ण। अपने एक सॉरी, कत छल के नाम? अच्छा, हाँ, अपने कर्ण के महिला समाजसँ कहियासँ जुड़ल छियै? जुड़ल तऽ नहि छी, लेकिन हमर पुतहु सब ई सब तऽ छथिन नहि तऽ, लेकिन एकर सपोर्टमे छी हम। ताहि लऽ कऽ हम सपोर्टमे छी। अखन ओना लाइक ताइक करै छी, एम्हर ओम्हर करै छी, लेकिन अखन जुड़ल नहि छी। अच्छा जे, अपने के नाम? वीणा कर्ण। अपने एकटा गीत सुनाबि दियौ अखन, भऽ सकै तऽ। याद नहीं है? पातर विषहर छो देखैत नागिन छुबैत हमरा से डर लागे। कोना विषहर देखैत नागिन छुबैत हमरा से डर लागे। कोना काहे लिखब विषय लिखैत हमरा से डर लागे। जी, अपने के नाम? जूली कर्ण। हाँ, अपने जे पहिले बेर पाबनि पूजने है ओ समयमे कते उत्साह रहे, आइ कते उत्साह है? ओ समयमे एना उत्साह छलै, अखनो देखै छी तहिना अपन दिन याद आबि जाइए जे हमहूँ एना फुलोरि कऽ पाबनि पूजने छलियै। अपने के कते वर्ष भऽ गेल ई पाबनि पूजला? हमरा तऽ 17 वर्ष भऽ गेलै पूजला। शादीके 17 साल तऽ पाबनिओ पूजला 17 साल। अच्छा जी, अपने के नाम? हम रीमा कर्ण। जी, अपने के आइ कते उत्साह है जे सम्मान करऽ जा रहल छियै नवविवाहित महिला सबके? तऽ हमरा एकदम उत्साहपूर्ण छी हम, एहि दुआरे जे एकटा ई मिथिलानीके बड़का महान पाबनि छै मधुश्रावणी, जाहिमे विशेष कऽ कऽ गौरीके पूजल जाइ छै। अपन भाग्य सुहागके लेल ई पूजा विशेष होइ छै। ताहि दुआरे नवविवाहित कन्याके ई विशेष एकर महत्व की छै से एकटा जानकारी होइ, तऽ जनाबऽके लेल भी ओकरा सबके कम्पलसरी एकटा ई पाबनि पूजहेके रहै छै। लेकिन एहिमे पूजामे विशेष कऽ कथीके पूजा होइ छै, कथी लए पूजल जाइ छै, से 15 दिन तक लए जखन जे पूजा जे होइ छै तऽ नया कन्या सबके एहि बारेमे जानकारी भी होइ छै। कथी लए तऽ बहुत चीज हमसब समाजसँ सीखै छी। समाजमे अपन मौलिक ज्ञान छुपल रहै छै, परम्परागत चीज सब रहै छै, जे चीज कतहु ने कतहु हमरा सबके किताब पढ़लामे नहि भेटै छै। तऽ हमसब ओकरा की करै छियै, अपन समाजसँ अपनासँ मतलब अगिलका पीढ़ीसँ जे ट्रांसफर होइत अबै छै जे ज्ञान सब, ओहिके सम्मिलित कऽ कऽ हमसब एहि पाबनिके विशेष रूपमे कनि एकरा भव्य बनाकऽ कन्या सबके एकटा ई दिकदारी नहि होइ जे हमसब 15 दिन तक पाबनि करै छी तऽ एकटा होइ छै ने फीलिंग जे आब ई झंझट जकाँ नहि होइ, एकटा मनोरञ्जनके हिसाबसँ नहि जे मनोरञ्जन कऽ कऽ एकरा बितेलियै। तकरा बाद एहिमे सजऽके संवरऽके नया कन्याके कनि विशेष उत्साहो रहै छै। तऽ सजि धजि कऽ विशेष कऽ कऽ महादेवके पूजा, गौरीके पूजा, बिसहरिके पूजा, नहि बिसहरिके पूजा विशेष होइ छै। कथिला तऽ अनदिना तऽ लोक नहि विशेष पूजा करै छै, लेकिन भरि सावनमे महादेवके आ गौरीके मतलब एते बेसी हुनकर सबके रहै छै, प्रभाव रहै छै, ताहिके लऽ कऽ से महादेव आ गौरीके विशेष पूजा होइ छै। ताहि सङ्गे सङ्गे बिसहरि जे छथिन से महादेवे गौरीके पुत्री छथिन ने। तऽ ताहि लऽ कऽ एहि पानिके बरसातमे मौसम जे रहै छै तऽ बरसातमे जखन जे जमीनमे पानि जे रहै छै तऽ सब नाग नागिन सब ऊपर अबै छथिन ने, जमीन पर अबै छथिन। आ ओ एकर जमीन कथा पर छै जे पानिमे से जमीन नाग पर अथिन, एकरा कनिक हम जोड़ चाहली संस्कृति संगे। तऽ ई जखन जे पानि जे जमीनमे जाइ छै तऽ सब नाग नागिन सब अपन निकलै छथिन ने, हवा बिहार पियऽ लेल होइ चाहे अपन जगहमे सँ दोसर ठाम सुरक्षित जायके लेल, तऽ हुनका रास्तामे जे कोइ अथिन तऽ ककरो डसि लेथिन। तऽ ताहि दुआरे विशेष विषहराके पूजा कयल जाइ छै जे ओ सब थोड़ थमन रहथिन, शान्त भऽ कऽ रहथिन, जे हमरो सबके मान सम्मान भेटै, पूजा होइ छै। तऽ नया पबनैती सबके की रहै छै जे अपन भाग्यके लऽ कऽ सोहागके लऽ कऽ बेसी चिन्ता रहै छै। तऽ दाइ माइ दीदी बहिन सब नानी काकी सब जे रहै छथिन तऽ एकर विशेष महत्व दर्शाबऽके लेल नया कनिआँके ई पाबनि एना होइ छै कि एकर विध विधान सब तऽ बतेबे करै छथिन। तऽ रहि गेलै हमर सबके कर्ण कास्ट महिला समाज एहिमे की कऽ रहल छै एकर, तऽ हमर सबके दायित्व छै जे नया कनिआँके सम्मानके हिसाबसँ ओकरा सबके सम्मानपूर्वक उत्साहजनक रूपसँ ई पाबनि पूजै, ताहिके लेल हमसब उत्साहित भी करै छी आ सम्मान भी करै छी। जी, तऽ कैस्ट कर्ण महिला समाजके मेन उद्देश्य की छै? एकर खास उद्देश्य महिलाके आगू बढ़ाबऽके, ओकरा आत्मनिर्भर बनाबऽके छै। तऽ कैस्ट महिलाके मात्रे? नहि नहि, महिला मात्रेके। एकटा संस्थागत कर्ण कास्ट महिला नामके लेल मात्रे छै, लेकिन एहिमे महिला खाली कर्ण कास्ट रहतै से जरूरी नहि छै। कोनो भी जातिके, जातीय भेदभाव एहिमे कोनो किसिमके नहि छै। तऽ कोनो भी जातिके महिला होइ, हमसब सम्मान करै छियै। जेना अखने अहाँ लियौ ने मधुश्रावणी पाबनि, ओना तऽ परम्परागत हिसाबसँ कैस्ट आ ब्राह्मण दुइटा जाति पूजै छलै। आब अखन देखा सीखीसँ लोकके उत्साहपूर्ण रूपसँ जे सौभाग्यके लेल छै, भाग्यके लेल छै, तऽ हम अपन ई पाबनि करब कहि तऽ हमसब समग्र रूपमे जे भी कनिआ पूजै छथिन ओहि जातिसँ कोनो लेना देना नहि छै। जे भी नवविवाहित कनिआ ई पाबनि पूजै छथिन, हरेकके हमसब समेट कऽ सम्मानपूर्वक उत्साहजनक रूपसँ पाबनि पूजै आ भाग्य सोहाग बढ़ै से आशीर्वाद दैत हमसब ई पाबनि के आगू बढ़ाबऽके कोशिशमे छी। अच्छा, तऽ जेना एहिमे कर्ण कैस्ट महिला समाज छै तऽ लोक तऽ बेसी कऽ कऽ इहे बुझतै जे कर्ण महिला सबके विशेष कऽ के महत्व देल जाइ छै। बुझऽमे आ होबऽमे किछु फरक रहै छै, ताहि दुआरे समाज कास्ट महिला सब खोलने छै, ताहि दुआरे कर्ण कास्ट महिला समाजके नाम मात्रे पड़लै जे कर्ण महिला सब आगू बढ़ि कऽ खोललखिन संस्था। लेकिन एकर मतलब ई नहि छै जे खाली कर्णे महिला एहिमे समाहित छथिन, से हमसब हरेक जातिके, जेना एहिसँ पहिलको कार्यक्रम भेल छलै तऽ मशीन वितरण कार्यक्रममे हमसब समावेशी रूपसँ कैस्टके भी आ दोसर जातिके महिलाके भी हमसब जम्मा मिला कऽ 6टा मशीन वितरण केने छलियै। ताहि दुआरे विशेष कऽ कऽ आगामी कार्यक्रम सब भी हेतै जाहिमे हमसब हरेक जातिके महिलाके समावेश करू। ताहि दुआरे कर्ण कास्ट महिला समाज एकटा नाम मात्रे छै, लेकिन खाली कर्णे महिला हेथिन से भ्रमपूर्वक बात छै, एहिमे कोनो सत्यता नहि छै। ताहि दुआरे हमसब हरेक जातिके महिलाके समावेश महिला होबऽके चाही, एतेक हमर सबके उद्देश्य छै। अच्छा, तऽ अपनेके जे अनुभव रहै पहिले बेर जे पाबनि पूजने हैब तऽ अपनेके अनुभव केहन रहै ओहि समयमे? ओहि समयमे तऽ नया नया छलै, किछु अनुभव नहि छलै। जेना जेना हमसब पाबनि पूजली तेना तेना अनुभव भेल गेल केना ओहिमे गौरीके पूजल जाइ छै, विषहरके पूजल जाइ छै, महादेवके पूजल जाइ छै। बहुत नीक लागल हमरा सबके पूजैत। अच्छा, तऽ अपने जे 17 वर्ष पहिने जे पूजने हैब पाबनि तऽ ई जे सम्मानित करऽके जे अखन कार्यक्रम सब चलि रहल छै तऽ ओ अखन बेसी वर्षसँ तऽ नहि चलि रहल छै, भरखरे कहलखिन जे 4 वर्षसँ कऽ रहल छियै आ बेसी दिनसँ तऽ नहि हैत, तऽ अपनो सबके समयमे एहन किछु भेल रहै? नहि, ओहि टाइममे तऽ एहन सब नहि भेल छलै, ताहि दुआरे कनि बोरिंग बोरिंग जकाँ लगै छलै। ताहि दुआरे हमसब सोचलियै कि कनिआ सबके उत्साह बढ़बऽके लेल कनि आओरो ज्यादा खुशी हेथिन जे फूल लोढ़ै छी तऽ एना ई सब होइ छै, ताहि दुआरे हमसब कोशिश केलियै जे एना सम्मानित करऽके चाही नव कनिआ सबके। जी, तऽ अपने अच्छा अपने सबके बिन्नी याद अइ? बिन्नी कोइ पढ़ि सकै छै अखन? जे एकटा कहै छै ने आस्तिक आस्तिक पढ़लासँ अथी सबसँ नाग दोषसँ डर अथी डर नहि रहल, तऽ अपनो ई सब पढ़ै छियै कि मानै छै एहि सबमे? अवश्य मानै छियै, एहि दुआरे जे कतबो भी आगाँ बढ़बै तऽ हमसब हिन्दू समुदायसँ छियै, जाहि धर्मके हमसब मानै छियै ओहि धर्मके विशेष पूजा पाठ सेहो होइ छै। तऽ जखने मधुश्रावणी पूजै छियै तऽ मधुश्रावणीके जे गीत सब छै, जे पूजा पाठ छै, से तऽ करहे पड़तै। ताहि दुआरे नाग देवताके तऽ दिनमे जे पूजा होइ छै हमसब दोहा पढ़ी पढ़बे करै छियै। विशेष कऽ कऽ ई रातिमे सेहो सुतऽसँ पहिने हाथ पैर धो कऽ सुतऽसँ पहिने बिसरिके याद कऽ कऽ हमसब एकटा बिन्नी पढ़ै छियै। तकर बाद हमरा सबके एकटा मनमे सन्तुष्टि होइ छै जे हमसब आब बिसरि माताके गोर लगलियै तऽ हमसब सुरक्षित छियै, बाल बच्चा घर परिवार सब सुरक्षित छै, ताहि हिसाबसँ हमसब एकटा बिन्नी पढ़ै छियै। हम कनि पढ़ि कऽ सुनाबऽ चाहब। कहाँ सब लए उठी होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाइ, प्रात उठी कटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्राह्मण देल कोदारी विष्णु छाँचल भाग, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताहि बाटे अता ईश्वर महादेव आस्तिक आस्तिक गरुड़। जे अपनेके मधुश्रावणी पाबनिके कोनो कथा याद अइ अखन? याद छै। जी कहियौ, याद अछि तऽ सुनाबि सकै छी अखन। कहै छै की कहै छै दीदी बड़ा जातु बड़ा मुर्दना बहु बला कथा कहै। ए कथा जी। कथा जेना छै कोनो जे छोट छिन कथा हुए जे छोट मोट कथा कोनो अखन याद नहि जे छोटे हुए बेसी बड़को नहि। छोट तऽ नहिए छै लम्बे लम्बे कथा। लम्बे कथा सब छै जी। लम्बे कथा सब छै। अच्छा, ई मधुश्रावणी पाबनि बेसी विशेष कऽ विषहाराके लेल पूजल जाइ छै। विषहराके लेल पूजल जाइ छै। विषहराके, महादेवके, गौरीके, एहि तीनूके लऽ कऽ पूजल जाइ छनि बेसी विशेषके लऽ कऽ। लेकिन विशेष तऽ कैस्ट ब्राह्मण आ ब्याहुत सोना तीन जातिके लऽ कऽ छै। लेकिन सोहाग भागके लऽ कऽ तऽ आब सब जाति पूजि सकै छै, कऽ सकै छथिन सब आदमी। केलासँ नीके होइ छै, सोहाग भाग बढ़ै छै। अच्छा, अपने जे जहिया पूजने हेबै अखन उत्साहके नहि जे सम्मानित करायल छै तऽ ओहि समयमे तऽ किछु नहि रहै, एते बहुत नहि रहै, अखन बहुत छै। अखन आरो बढ़ा रहल छथिन तऽ आर नीक लगै छै। आरो जे किछु सालमे आरो बेसी बढ़तै। जी हँ, बढ़तै की, ओहि लेल बढ़ाबै लेल तऽ कऽ रहल। जे अपने के नाम की भेल? हमर नाम सोनी कुमारी झा। अपने के? अनुपम कौर। अहाँके? सोनी कुमारी। अच्छा, अपने के आइ बताउ जे ओहि एहिसँ पहिनहु भेल रहै, सम्मानित भेल रहियै आ अच्छा अखन कते उत्साह अछि जे नया नया पाबनि पूजि रहल छियै? तऽ बहुते नीक लागि रहल अछि। सब दिन डेली डेली सजू, फूल लऽ के, डाला लऽ के मन्दिरमे आउ, सजाउ, सब संगे भेटो घाट भऽ गेल। बहुत नीक लगैए हमरा तऽ। अच्छा, अहाँके? हमरो बहुत नीक लागैए। डेली अबै छी तैयारी सब कऽ कऽ फूल लोढ़ऽके लेल मन्दिर सब मन्दिर सबमे जाइ छी। एहिसँ पहिनहु आयल छलहुँ ओहि दिन शुक्र दिन। तऽ अपने सबके जे एना होइ छै कि बारह बहुत चीज एहि समय एहि पाबनिमे बारह पड़ै छै, तऽ अखन तक अहाँ सबके की की बारह पड़ल अइ? हँ? की सब बारने छै पाबनिके लेल अखन? लहसुन प्याज। अच्छा, आब कहबै अरबा अरबाइन। की सब बारने छै अखन पाबनिके लेल? लहसुन प्याज अरबा। लहसुन प्याज मात्रे बारह पड़ै छै कि आरो किछु? आरो किछु, यानी कि हाफ बोइल चाउर नहि खाय पड़ै छै, एम्हरका चाउर खाय पड़ै छै आओर सब्जी सब, बहुत सब्जी सब बारऽ पड़ै छै। अच्छा, यदि जे अपने बाहर काज करै छियै बाहर, अखन वर्किंग वुमन छियै? नहि छै अखन। अच्छा, तऽ स्टूडेंट जेना एना होइ छै ने जे स्टूडेंट सब रहै छथिन वा वर्किंग वुमन रहै छथिन, हुनका सबके कनि बाहर नहि पाबनि तऽ कनि छोट तऽ नहि छै, बेसिए बड़का छै, तऽ हुनका सबके कनि दिक्कत भेल। तऽ अपने सब यदि नहि छी तऽ अपने सबके तऽ सहजे भेल हैत। तऽ अच्छा, तऽ कखन के पाबनि पूजै छियै? भोर खन के पूजै छियै। 11 बजेसँ शुरू होइ छै। कहियो पूजते पूजते 2 बाजि गेल, कहियो जल्दी भऽ गेल, सब रङ्गके। कहियो लम्बा कथा रहल, कहियो छोट कथा रहल। ताहिके बाद साँझमे फूल लोढ़ऽ एलै। तऽ फूल लोढ़ऽमे अखन कते मजा आबि रहल अइ, कते आनन्द आबि रहल अइ? बहुते आनन्द आबि रहल छै। साथी सब अखन नैहरामे पूजै छै कि सासुरमे? नैहरामे। अच्छा, साथी सब संग जे अबैत हेबै अपन सखी बहिन सब संग, तऽ हुनका सब संग तऽ आरो अखन जे नया प्रसंग भऽ गेल हैत अपनेके? हँ, बहुत बहुत साथी नया नया भेबो कयल, पहिलको सबसँ भेट घाट भऽ गेल। सब संगे अखन भेट घाट भऽ कऽ? एकदम, सबसँ भेट घाट भऽ रहल छै। अच्छा, अपने सब मिलकऽ गीत गाबि सकै छी? नव कनिया सब छथिन तऽ हुनको सबके मुँह से एकटा गीत सुनल जाय। हँ, गाबि सकै छी। मिलकऽ। सखी फूल लोढ़ चलू फूलबरिया, सीता के संग सहेलिया। सखी फूल लोढ़ चलू फूलबरिया, सीता के संग सहेलिया। केहू बेली फूल लोढ़े, चमेली फूल लोढ़े। केहू बेली फूल लोढ़े, चमेली फूल लोढ़े। कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। बहुत सुन्दर गेलहुँ अपने सब। तऽ जेनाकि दर्शक बहिन अपने सब देखलियै जे आइ केना कर्ण कैस्ट महिला समाज द्वारा सम्मानित कयल गेलै। एहिसँ पहिनहु सखी बहिनपा द्वारा कयल गेल छल, जेकि ई सब बहुत नीक काज कऽ रहल छथिन जे नवविवाहित महिला सब छथिन, जे नव पीढ़ी सब हेथिन, हुनका सबके प्रोत्साहित कऽ रहल छथिन। तऽ अहिना अपने सब देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।